नाम? घर कतऽ भेल? की भेलै अहाँके ओतऽ घरमे? घरमे चोर डकैती केलक, चोरी केलक छला। रड लेने हाथमे, एकटा पेस्तौल लेने छला आ 4 आदमी ढुकल है आ 4 आदमी ढुकि कऽ खूब कऽ हमरा मारलक है। मारि कऽ मुँह बंद करै छला, तहन कहै छला जे तोरा मारि देबौ। सब गहना तहना जनम खोलि लेलक है। तहन कहलक जे हम मारि देबौ जानसँ। हम कहलियै रे बाबू, हमरा मार नहि जानसँ, हम तोरा की केलहुँ, हम की बिगाड़लहुँ, हमरा जानसँ नहि मार रे बेटा, हमरा जानसँ नहि मार, आर गहना ला। बोले नहि अइ, आब हम बेटीके दुरागमन कऽ देलहुँ, हमरा गहना नहि अइ। हमरा देहके बहुत सामान जे छला से लऽ लेलक। की सब लऽ गेला? छला से लऽ लेलक। आओर की सब लऽ गेला? नहि सर, धियापुताके 400 500 इम्हर उम्हर छला से लऽ लेलक आ देहके गहना लऽ लेलक। एकटा टॉप्स छला कानमे, मंगलसूत्र छला नाकमे छला, ओ लऽ लेलक सब छीन कऽ। आ तखन आ जेबीमे छला 2200 रुपैआ, अष्टजाम कऽ कऽ कीर्तन करे कऽ आनने छलै, ओ लऽ। कतेक संख्यामे छलैया? कते लोग छलै? 4 आदमी छलै। है और कितने लोग आए हुए थे? 2:30-3 बजे के घटना है आ करीब 4 आदमी आयल छल। और वे घर में प्रवेश कैसे किए हैं? घर में प्रवेश गेट लग से एक आदमी अंदर आयल, तहन ग्रिल के खोल के 3 आदमी के लायल आ ई बाथरूम करऽ लए हमर कनिया 2-2:30 बजे जागल छलखिन हेँ, तऽ ओ बाथरूम कऽ कऽ आ गेट अंदर से लगेनाइ छोड़ि कऽ पड़ि रहलखिन। कहलखिन आब भोर भऽ जेतै, तऽ ओहि क्रममे ई काज भेलै। चारू अपराधी आबि कऽ पीट पाटि देलकै? हँ। जख्मी छथिन ज्यादा? ताहिके बाद फेर की भेलै? जहन ताहिके चलि बाद गेल? ऊपर ओ गेली, जहन ओ सब चलि गेल तऽ हमरा सबके जगेली, लेकिन अब तक चोर छलै भागि। तहन हम जहाँ तहाँ बगल बला के, एहि बगल बला के, की करितहुँ एसगरे हम सूचना देलियै? हँ, सूचना देलियै, सब एला। तऽ पहिने कहलखिन जे हिनका लऽ जाउ हॉस्पिटल। पुलिसो आबि गेल छलखिन हेँ, तऽ पुलिस कहलखिन जे चलू, हम अपने गाड़ीसँ अहाँके हॉस्पिटल। कते देरमे पुलिस आयल छलै? पुलिस राखू ने करीब आधा घंटामे चलि आयल छल। फोन केने छलियै, ओ एकटा नंबर नहि अबैया, 112। 112 वाला? हँ। हँ। आधा घंटामे पहुँच गेल छलै। अच्छा अच्छा अच्छा, लऽ की गेलै एक बेर? वएह करीब राखू ने 1 भरि सोन आ वएह 5000 रुपैआ। 5000 कैश? हँ। लऽ गेलै। आओर पुलिस सब आयल छलै? हँ, बहुत। पत्नीके सीरियस हालत अइ, बेनीपट्टीसँ रेफर कऽ देलक मधुबनी। ठीक। अहाँके अखन परिवारमे के के छलथि हे? हम छलहुँ हेँ, हमर पत्नी आ एकटा बेटी आ 2टा नातिन। ठीक। यहाँ गए थे, एक बच्ची थी यहाँ। क्या डॉक्टर साहब क्या बोला है, पता करिए। कुछ दवा उवा खिलाने आप भी गए थे साथ में? तो खाने उने के लिए कुछ बोला है? दवा उवा, दवा जो भी दवा आज के लिए बोला है खरीद लेने के लिए। हॉस्पिटल बंद था बेटा, तो दवा खरीद के ले आए। बोला है मधुबनी सिटी।